दागे दा लागत छै यार भैया। आ चलिए। अच्छा ये पकड़ा पहले। बाप रे चलो ना भैया चलो ना। बाप रे यो छै सब दिन से फटफटिया लागल छी गा। बाप रे भैया कथि कथि पढ़ा के। चलो ना भैया चलो ना। चल गे कथि होले हाथ बजाय छी। बैठो ना। अरे हड़बड़ेबे ना एते दिन के बाद एलियै अहाँ हड़बड़ेबे ना। आ हा हा देखा त बाय बोला। आ आ उ बंदा ने ते मम्मी। हां गे my Patel का गया भाभी देख ले बउआ कथी भेलो तोरा कहता तोरा मालूम नहीं छौ कहते भरदुतिया के दिन छै सबके सबके कते गोरे के धिया पुता के देखलिए गेले हमर देखलिए लोग सबके जाय त हम कहलिए पौर साल त तू नहीं रही। हां आ एवरी जे छी त एवरियो जेबही कि नहीं जेबही सबेर सकाल जेबही तब ने हमर बेटी निराश भ गेल हेतै ओहिठाम। ए दाल कहे जाला जबै की आर जबै ना हमरे प्रकार दे तब रे जबै कपड़ा और पिन हम सब चीज ओरिया न छे सबेर सकाल चल जो पानि बुनी के समय छै गाड़ी घोड़ा नहीं भेटतो भरदुतिया के भीड़ भए छै गाड़ी। हां हमरे अपना गाड़ी छै ने एवरी विदेश से किनलिए गाड़ी किनलिए ने गाड़ी किनलिए ने गाड़िए से जलिए। हां गाड़िए से मैं गया सब कुछ ओरिया देना छी हम सब चीज ओरिया ना छी। जल्दी से तू पेन होर लेकर ओहिना एहिना कहै न हर मता एहिना केने रहै छै। अच्छा लगबै छै तोरा चिंता नहीं कर ना लोक के धिया पुता बुझलो कर भाई तोतरहा के की बड़ खेलल छै तोतरहा गम छै तोतरा छै उ तेन गुंडा छै जे छेबे कैल छै गुंडा की सार के पेड़ा ताकै छै सार के न बोरिया कहना छै सार के पेड़ा ताकै छै नहीं रे मैं कहै छै लेकिन जब दैल जेबै ना त सार की से लए के आबै कने के मोटगर के जे बोझ हेतै ने दया लए के जेबै भागना भगनी लो मालूम ने कनी मनी केना हेतै ने ओना से सार लए के देख और जर के देबै त जोरगर हेतै। अबरी रे बाप बउआ जर लहा छै सुनो न उधर जर लहा छै पौर साल जे आयल रहे जर लहा मुरही चूड़ा आते रे ओमे चूचे धान एटा उ ये त देबै हम बेटी के जर के अरे की ओकरे बड़ा बात का छै ना एगे कोनो जरूरत नहीं हमर भाई लाके दन त उ दे के बुझलिए ना हमरा ले हम बहिन ले लाके भैया। बाप रे ई मावे फट फट करे छै कथी कहब जल्दी से लता कपड़ा पे। हां हम अपन भाई वाला देब नहीं कुछो से बुझला। एगे एगे ना बड़ बजा छै ई मागे गे त कथी करबे अपन बहिन ला 1000 2000 के सामान किन उठाबै छै नहीं भेल और ओमे से दे देबै ओकरा देखै छ तोहर भाय की की लेके आबै छौ हम जेबै ने अपन बहिन ओना ओना अपने की कहै छै बूढ़ा पेंशन उठै छै कमा कमा के खाली बूढ़ा पैसा बना जाइ छै से सब दै छै बेटी का आ हम ओकरे देबै हमहूँ ओकरे देबै। केन खर्चा छै मरका छै काल मोर जेबै बताई ई दै वाली छै ई ओकर मतलब बुढ़वा बुढ़िया नै रहतै त अहाँ कुछो नै देबै हमर दया बुढ़वा बुढ़िया दै छै ना अहाँ के खेल देबै हम के खेल देबै यो ई एते की कहै छै बेटी के लुटिया ना जाय छै घर फुस घर में जे देखै छौ ने अखनी एतो ने तोहर भाय देखै छियौ की की ले जरलाई ने की लागत दू तो कपड़ा पिन जो जरलाई ने की लागत अपन बेटिए के दे दे पटरी बांधना जेतै। अरे इहो घर हेतै नै झगड़ा कर नै झंझट कर के बूढ़ वृद्धा नै देखै छै घर दुआर बना देलकै इहे घर में रहबै सब दिन। एकरा भेल कहिया हम कोनो बेटा के बान्हि देलियै दे देलियै जर के देलियै हमे। अरे कोनो 10,000 25,000 नै देतै बड़ बहुत हेतै त 8-10 हजार के सामान हमर बुढ़िया हां साल में 8-10 हजार के जाय छै हमर बेटी जे जाते मन हेतै तते देबै तते देबै। तू की करबी हमरा कदी भुखले मर तू की करबी आ मोर जी कमबै छी ना घर ला कमबै छौ की कहै छौ कोना छी रे बकलल हां मटरी के मटरी पाइ के लागै छौ ने गे बहुत बढ़िया बड़ी नाम नीक लागै छौ ने। हां या इतना आ आब हमर बेटा एकदम से लगे छै। हां ए जाब न पैसा दिशा नहीं जाब कटका बुझलिए ना बड़ जाइत रहे छै सबटा अथी कर ला ला बेसी बाज छै त तोही कमा रखने छ हम बुढ़वा बुढ़िया कमा के आगू में दबै देखा के छाती फाड़ देबै। देखी न देखी न कते कते चल हमरा बेटी के सूप सूप के जामा कपड़ा आबै छुप से कहि दै छी। बाप रे सब कुछ दे दियो उठा के घर से। ए चुपचाप रह जते मन ते बेटी के देबै तोरा अधिकार छै बेटी के अधिकार नहीं छै। अच्छा देखे धाक देखे धाक देखे धाक देखा दै छी देखा की देबै हम इनका रखना ओए पकड़ लेबी हम एहन साड़ी अपन बेटी ले एहन साड़ी। दी हमरा बेटी के झरकी ओहिना तोरा जिंदगी भर उठते रहतो थक जो झरकी उठते रह तोरा त डर लागे न कर हे जतरा तू my के फोन के बौआ हां नीक से जइहे हे देखिए ना की सब दे छो हम बौआ ल लना छे छोटका बौआ ल भेजना ल हां हां दे दियो बुझ गेले कते तो तक ओकरा छाती फटै छै धाम से लावलिए है 500 भारू में भेल छै जे सभारू होवे छै हमरा गाय कुछो नहीं सुधै छै हे संतोष के गाछ मेवा पर छै हमरा बुढ़िया बेटी बने सब चीज हेता कोनो चीज के कमी नहीं रहता एमे सादा साड़ी लगै छै सेटे साड़ी छै गई दिए दाई के सेटे दन तो सब कुछ सबूत को में धर ना हम कह दे ना दाई के दया के साड़ी लगा के त हमरा से नाता लिए त हम दिन ओने निक लग अच्छा हे बुआ ओकर सोच के हाथ में नहीं दी है ओकर सोच हमर बेटी के ने कोनो चीज छुबे दै छै हे साड़ी बदल लेतै दाई के हाथ के दी है अच्छा हेते हेते हम दया के हाथ के दे बौआ हाथ के दी हां नहीं तो बुढ़िया अपना बेटी के पठा देती आ कने माने भर कजे दिन तेल देवे गाड़ी में पैसा दे ना मैं गया मैं गया ले ई कदी चल गया चूड़ा छै चूड़ा जावा बिना कोनो चीज देखना नहीं छोड़ै छी बाप रे ई लड़का धान बने तकर चूड़ा फरसिन कुटा लेल जा एकोटा चीज नहीं हुसना चाहिए देखबे करबे की कोनो चीज आबै नहीं छै घर में की हमर घर में भावन से जात अहाँ रबन ता कहियो भावन से नहीं दे अच्छा बना बैठ ला बहिन बाप रे बाप ठोरे में बड़ी पकड़ अच्छा अच्छा हे झंझट तकर जतरा पहर जतरा पहर ई बुढ़वा आता यार अगर जल्दी कर ना के फेर बना हमरा दे चूड़ा तुरा की ने दही के पाई दऽ दियो बुआ के दे दे छै दही ले लेते ओइ छै हमरा पैसा तैसा दही दही नहीं लाब हम कह देलू पोखिया वाला दही पैसा रखना छै जेबी में हां नहीं लाब अरे कोटा खर्चा भेले हमरा थाच के दरबा से तब बुझ जावा हां त मैं त लग छै ना मां हां ला अले पैसा दे छौ कला कला करे छै अरे सुन हां 5 किलो दही ले लियो पोकिनर से 1 किलो के 5 किलो दही ले अच्छा कल काहे के हम कहलिए हमर भैया आर होता देखो टका घर में नहीं राज हमरा अपन से याद ला कहल के की जा जोड़ के रखने रहिए हमर बेटा जते बेटी ल भर दुतिया ला 1 महीना सब जोड़ कर यार जात करा ई खत बरनी लगा यार भैया आर हुए त सरकारी और कुछ नहीं छै घर में भैया अच्छा भैया ले गया तो ना अच्छा ना उ जैसे ला के तोरो भ्या ला के तो जार ला अगे मैं जल्दी कर हमर नहीं राख 5 किलो दही ले लियो 1006 हां आ बच्चा आर ला बिस्कुट ला लिहा दाई ला रसभरी और से लाल मोहन और मिठाई ला लिहा अच्छा अच्छा भेले ले आ तू अपन पान तान खइहा खास से जइहा रे कोनो चीज कम देना चल यार हमर और दियो आ आवा लगिया धिया पुता सब के 50 टका के दे दियो भेगना भेगनी सब ए त हम खुदरा कर लेबै जो खुदरा दे कोनो दानी नहीं जाए हां दानी अहाँ दे मुड़ी पकड़ ले जो घर में चपता हमें कोटा जे बिस्कुट दाई के फोन करके कह दिया आबै छौ हां हमरा फोन के दिया पहुंच गेलिए दाई ला दाई से गप करा दिया हमरा बोली एते एते नीक से जइहा कहियो ई बुढ़िया घर तर नहीं बना देते हमरा कहियो अहिना चलता है नहीं नहीं कोई ना कोई शादी फाटते रहता जा जीवे त हम दैते रहबे दैते रहबे सब उठा के दे तोरा कोनो कमी नहीं रह दबा सब चीज भ जते हां हां छोड़ दियो ई दाऊ दिन ता कहियो कुछो नहीं हमर घर में हे भगवान बुढ़िए सबके नजर में खटकै छै की करबै सबके बेटी पर माया रहै छै ई एना खटखट करते रहते दाई गे दाई लागै त छै यार भैया आ चलिए अच्छा ये पकड़ा पहले बाप रे चल चल चलो चलो ना भैया चलो ना बाप रे यो छोरी सब दिन से फटफटिया लागल छी गा बाप रे भैया कथी कथी पढ़ा के चलो ना भैया चलो ना चल लगे कथी होले हाल बजाय छी बैठ ना अरे हड़बड़ेबे ना एते दिन के बाद एलियै अहाँ हड़बड़ेबे ना आ हा हा देखा त बाय बौआ ला आ आ उ बंदे मम्मी ते मम्मी हां गए मैं पटेल का गया भाभी देखलक कि नहीं देखलक के बाप रे ककर नाम ले छी ओकर नाम ले ले था रे हमरा से त बुझ जा छी ओकरा त आंख लागैत हेतै बाप रे ओकरा लसवजे कले जा खोखरे चल हो गया हमरा त कते सारा पे दे बाप रे यो सामान तो डर लागै छै मैं पटेल जो ई बाबा दाम दे दिल को बवाला हां बाप रे बाप जायब तऽ जायब हेतै ने? आहा दाय घर बनले हमरे लगा अबरी बनेलियै 1.5 साल भेलै ने। ए हम तऽ विदेश खाली में लोने टा नहि रहियै। करै ने रहियै। ए अच्छा ले ठीके छौ। नहीं हम खाना लगबै छी की? आ ल ल लगा बाप लगा। रे, भाभी तऽ कम शराब नहि हेतै ने भैया? ओकर बात नहि कर गे, ओकर बात नहि कर। बाप रे हमरा जीवन हरे छौ। धन्य ओकर बात तऽ हमर करै। माय हमरा दै छै, जे माय मरि जेतै तऽ कोइ नहि कुछो देतै। हम चल गया पक्का देब? हाँ बाप रे केहन बात करे छी भाभी गे? के एते डराइ छै कि तोरा तऽ संख्या लागै छै हमरा कुछो देब। बाप रे ने हम कमा के ने तोरा दे देबो, ओना नहि ला जेबे घर। भैया हम राखै छी कि पानि लगाबै छियै? हाँ जो जो।